गेलियै? कथी लए एते हुकरि रहल छलियै? ये हुकरू नहीं तऽ की करू हम भैंसी नहीं चुकरू आँय? की भेलै की से बता अहाँ तऽ चाँद से कटि मर्दबा के लऽ कऽ रहै छी पड़ल आ हम जे हुकरिया कटैत रहै छी बिछाना पर सुति कऽ बम पोता मर्दबा एक बेर नहि फोन करै है जे हमर बहू केना रहै है केना नहि रहै है से आँय? फोन नहि केलखिन मेहमान से? कहाँ करै है अरे फोन करते तऽ हम एहन बात बजबे करतियै। गे दैया तऽ हमरो आरके नहि करै छथिन, अहूँके नहि फोन करैया, अहाँ तऽ घरवाली छै। से नहि रहै लग में तऽ की जाने गेलियै यहाँ से बहू के पीड़ा की होइ है। आँय हम अपने मनक बात मने में घटोरि कऽ रहै छी, छोड़ केकरा दियौ ना। कहबै दिल के बतिया? आँय ये दाइ छोड़ दियौ ने, हम कऽ लेबै। चलू अहाँ ओन्ने चलू बैसै लए दुआरि पर। नहीं ये हमरा करे दू, अब किछु काम किया यहाँ करबै? आँय करे के छलै तऽ अहाँ पहिले कहितियै। ये तऽ हम घरमे कनि तैयार होय लगलियै तऽ अहाँ किया करे लगलियै? ओहो लए अहाँके माय देखत तऽ बजे लागत हमरे पर। नहीं बसते, हम माय के समझा देबै। ये की मायके कहै अहाँ छी की समझेबै? निर्मैया से हमर कोनो सुख सोगात नहि बुझलियै। आँय आ से हमरा सुनू ने, अहाँ नहि कानू, हम मेहमान से निफिकिर बात भऽ कऽ करै छी। हमरा छोड़ि देने है निफिकिर भऽ कऽ। अब अहाँ कहियौ जे हम केकरा सहारे जे है जीबै? ये ढोरिया दाइ सुनू ने, हम बात करै छियै मेहमान से, करियै? करियौ ने। अच्छा रुकू, हम फोन हम लगाबै नहि छियै, ओकरा से बात करै बतिया छियै। सकै छी, अहाँ हैया, बतियाइयौ। तुरन्ते। वो हम पोता के हमरा लग एतै तऽ झरका देबै, बन्ही लऽ कऽ झाँटि देबै मूड़ी मे चरुआ के। आँय हम बहू बात करै कथी छियै, ले नहि होइ है बजै से नहि कनिको ओकरा फिकिर है का? हे लोक एना नहि बजै है, सुनत गाँव के लोक तऽ की कहत, गारि दे के। हेलो। हेलो। हाँ मेहमान, केहन छियै? हाँ भौजी गोर लगै छी। हाँ खुश रहू, ठीक छियै? हाँ हाँ ठीक छियै। ऐं यौ, एको रति अहाँके कनियो शरम नाम के चीज नहि यऽ मेहमान यौ। है तऽ हमरा कथी का शरम नाम के चीज हत ये? आइ हाँ? अपने ओतऽ छियै आ हमर एते सुन्दर ननैद के एतऽ छोड़ देने छियै जे दिन राति एते कनैत रहै छै, कनियो नहि दया लागैया। एहिमे हमर गलती है? है 6 महीना से है कनो ओगरने नहीं राखे। तऽ अहाँ नहि ने आबै छै लै लेलियो, एको बेर आबै छै ने बात करै छै हमर ननैद से बेचारी नहीं ना कने करना है ये, सुहाग के मन से लोग जाए तब लैला जाए है कान। हैं हे, आ उ अपना इंसाने मन से से गलती भागि होय। गेल तऽ हम ओकरा लैला किया जइए? मेहमान यौ, इंसाने से गलती होय, कोनो बात नहि छै, आबू ने। ठीक है ला ना। अरे कनि आ, बात कऽ ननैद लियौ। रे बहक पोता तो अखन को शरम विचार नहीं है बेला जा। आँय फेर फेर काल के बात लाज उमर है लाज ले या पेट उमर है पेट ले। ये तो बात। अखन को फिकिर हो जे बहू केना कर रहै है? ये आँय फेर मौगी फेर सुन नहि ले एतै गप हमर, हम एबो तऽ नहरे में पाती पाती दाबि देबो। तऽ या न रे आ न फरिया लै छियौ। तू ये की दाइ। बुझै छी नैरा में छी तऽ मैं एक बाप के बेटा छै तऽ तू या आबि रहल छियौ गै मौगी, हम डरे वाला आँय? छियौ, बाप रे आबि बाप, रहल ये छियौ। किया झगड़ा करै छी फोने तोहर पर? पोता घर जखन निचैन से बैसल है पाइ ने कौड़ी पठाबै है। हमरा से तोहर चाइले छिचा तेहन हौ का? नहीं रखू ना। हमरा परसौती भऽ गेल हन, देह हमर फकफकाइ है। आँय डिस्को रेंट खरीद दितियै, हम पुष्पा आनि कऽ दितियै, सठौरा के दवाई दितियै तब ने हमर देह भरायल रही। सठौरा के दवाई खाए वाला मुंह हो कर गई मौगी, मुंह हो। हाँ और उल्टा हमरे तू या वो पोता फरिया नहीं लेबो तऽ हमरा नाम भरिया कुमारी नहीं। ए तू अपना भौजाई के दी गई। हाँ नहीं मान देख लेलिए ना अहाँ सामने में कते गारि देलकै हमरा। ओ अहाँ से हाँ। कनि रूसल यऽ ताहि दुआरे नहि करत। 7 रंग के गारि नहि जा दैत रहै एखन हमरा तऽ। अच्छा कोनो बात नहि छै, आउ ने सब ठीक भऽ जेतै। पहिले ननद के समझा दियौ हाँ, बढ़िया से समझा तब दै हम ले आयब। ठीक छै, हम समझा दै छियै। हाँ ठीक छै, राखू, आउ। ठीक छै। ई बोहा पोता आँय ई बहु के बहु नहि बुझै है। आँय ओकरा की बुझा रहलै हन? आँय दाइ, एना लोक करै है हे, कोनो? कथी लए एते तू हल्ला करैत रहै छी? की भऽ जाइ छौ कथी तोरा? लए काय काय करै छै बेटी? कनै छलै दाइ दुनिया के बुझलखिन। हम पुछलियै दाइ ये की भऽ गेल, कैला कानै छी? तऽ कहलखिन जे हमरा सएह के याद आबे। तऽ उएह पर हम कहलियै ठीक है मेहमान के फोन लगा दै छियै। मेहमान के फोन लगेलियै हन तऽ मेहमाने के दुनिया के आ गरियाबै छै। बुझियौ हम हटिया पर रहियै तऽ जरलाही काकी गेलै जे अहाँ दुनू प्राणी एतऽ छी, अहाँके बेटी केकरा दिन एते गारि दैया, हको बिको ओकरा कानि रहल यऽ, केना तू एना करै छी? तोरा एते समझाबै छौ नहि तू समझै सब छी। जबरदस्ती हमरा गला में फांस लगा देला। आँय ई अनरा भनरा बाबू ठीक छै, तू देखलक नहि मर्दाबा के? आँय जे केहन छिच्छा के के लक्षण के केहन करम के है। ये तऽ आब आँय? तऽ बियाह भऽ गेल तऽ आब ये बियाह बेटी करै जे छै। कष्ट कटै हौ जे तोरा पता नहि हौ तोरा के नीक सुंदर घर बर में कुछो में कमी छलै आ तब जे छै तू एते करै छी अगे चूल्ही सब के तू नीपऽ लगली हन। एलियै हम कहलियै छोड़ देबै। घर में राखू। निकबै नहि, हमरा देखल जाय। कथी लए भंगा के गाली देली हन तू? आय लगे कथी लए करै छै? आय है तऽ 100 केहन अंठा बंठा मर्दाबा से तू करा देला हमरा बियाह? आय गे जे हमरा दाइ। शौख में सोहर या केला के तरकारी एना जे अभी तू तक बोलै नहीं छी भेल बंठा पूरा। नहि समझी, ओकरा धन बीत कोनो कमी छै? आँय आ देखी तऽ घर दुआर कोनो चीज में लड़का कतेक देखी धन दौलत बिगड़ा के धन दौलत पर आय ओकरा संगे ने कतौ जाइ छी बाहर बाजार तऽ लोक सब कहै जे माय बेटा टहलै है। आय ई कोन बात भेलै? ई नहि, लोक के बैठू, सोच नहि। गलत छै। लड़का देखी कमासु छै, कोनो चीज में कमी नहि छै, लुरि बुझ तऽ एते सुन्दर छै। आब रहि गेलै बात जे कोनो नीक बजाय लए डाँटि दबारै छौ तऽ अयथिन तऽ हम समझा देबै। हम नहीं रहबै मर्दाबा पर। बुढ़बा बुझली किया कि नहीं अहाँ बुझली? नहि रहबै? बापो तऽ हमरा सोहाय नहीं है। तब